भऽ गेलै। आहि बा, कते भिनसर भऽ गेलै, हम सुतले रहि गेलियै। हयै हयै, सुत कते लेट भऽ गेलै। देखियौ, हमर भाइयो सब सुतले है। आइ आइ जूड़ शीतल के दिन है। हमर माय रहै छलै बेचारी तऽ सबके जे भिनसर के लोटा में पानी लऽ कऽ माथा तुरा दै छलै, लेकिन ओ बेचारी तऽ है नहि, तऽ आब माथा कपार के जुड़ेतै? एहन करै छी जे हमही एकरा सबके जुड़ा दै छियै। आखिर घरमे तऽ कोइ गार्जियन होइके चाही ने ई सब काज करै खातिर। की करबै, घरमे तऽ कोइ एहन आदमी होइके चाही जे लोक सबके जुड़ाबै। भगवान हमरा भाई सबके जुड़ाले रखिहा, जुड़ाले रखिहा, जुड़ाले रखिहा। हे दूर शीतल भगवान, हमरा बउआ के जुड़ाले रखिहा, जुड़ाले रखिहा, जुड़ाले रखिहा। हे दूर शीतल भगवान, हमरा भाई के जुड़ाले रखिहा, ताकि जुड़ल रहता तऽ हर साल तोरा जाय पूजा करता, पाठ करता। जय हो शीतल भगवान, जय हो। एकरा सबके तऽ जुड़ा देलियै, एहन करै छी कि अपना बहुओ के जुड़ा दै छी। जय हो जुड़ शीतल भगवान, जय हो, जय हो, जय हो जुड़ शीतल भगवान। हमरा बहु के जुड़ाले रखी हा, जुड़ाले रखी हा। ये हाँ। ई की कलिए अहाँ? आय। देखी तऽ कला भिजा देलियै हमरा। आया बता छै अहाँ की माय जुड़बै छै बेटा के, काकी जुड़बै छै, मौसी जुड़बै छै, दादी जुड़बै छै, अहाँ सएह हो के हमरा के जुड़ा देलियै? गे तू बता भऽ गेला। हाँ, आइ जुड़ शीतल के दिन है। आइ जे तोरा हम जुड़ा देलियौ तऽ भरि साल तू जे ठंढाले रहबी। हाँ, गरमायल बुझलिही रहै कि छै नहि? पर। हमरा पर ना कहियो तोरा जे गुस्सा होतौ, ना कहियो हमरा से तू झगड़ा करबे, बुझले कि नहि? ताहि दुआरे तोरा हम जुड़ा देलियौ हन। हाँ, अहाँ बड़का बुझै छियै। सुन ना, एहन कर कि हमरो तू जुड़ा दे। देखी तऽ दाइ। हाँ हाँ। यौ। तू जे है कहिया से जे है सोचै छलहुँ यौ जे एहन दिन दादी अबै। दादी ओहि अंगना वाली जिंदा या ने, हुनका ना चाहिए ओ जुड़ा दे। छोड़ ना। आइ, बहू के हिस्सा के जुड़ल के साइकिल बहू के जुड़ल के। बुझियौ, बुझियौ के किया ने जुड़ेतै गे? बहू से के है, से बहू के है। यही पावन जे छै जे बड़ आदमी सबसे आशीर्वाद ले लै छै लोक, बड़ आदमी जुड़बै छै। हम दोसरा पर नहीं जाइ छी, तोरा हम जुड़ा देलियौ, तू हमरा जुड़ा, बुझला कि नहीं? कहली अहाँ के जे मन होइए ना, चली हाँ। जे मन करे। या, पहिला हम से छी जे बहू के जुड़ेलियै हँ, आ तू जे पहिला स्त्री छै जे अपना से के जुड़ेलकै हँ। ऐसे होते कि जे दुनू आदमी के तालमेल बैठल रहतौ, दुनू आदमी हिलल मिलल रहबे, न कहियो झगड़ा होतौ, न कहियो झांटी होतै। आ हम खेबै आ तू पंखा डोलेबी। हाँ, कभी मांग के आन के देवेला, उ आन के देवेला त अहाँ देबै हइए नै। आँय? ओला लड़ाई झगड़ा नहीं होते नै। नहीं तऽ एहन दिना में तू जे हमरा बगल पता कहैत रहै छै, गाड़ी आनि आनि के दैत रहै छै, ताहि दुआरे जुड़लियौ हँ तऽ आब तू कंट्रोल में रहबी, किया तऽ चाय ठंडा सुखा रहबी। बुझली, आ गाड़ी दै छै कहाँ। चलो देखिए खाना वाला बनबो बनाबे के। चल। देखी त पूरा देह हमरा भिजा के भऽ गेलै। नीक जकाँ खाना पीना है बना जुड़ शीतल के दिन में, आ सोइजन के तरकारी जरूर बनै है। वो छड़ा सब उठलिए कि नहीं अहाँ अपना भाई सबके? सबके जुड़ा देलियै, जाके देखी। उठलिए कि नहीं? नहीं आँय? कि उठलिए। पबनिया के दिन में उठावे पड़ता, कहे पड़ता काम करेला? आँय? कहिया ने उठा दै छियै, चल। तोरी बे माथा केना भीज गेलै? ओसो गिरती के तऽ पूरा देह हाथ भीजल ने रहते, ई माथे भीज केना गेलै? जरूर ई छौड़ा के काम होतै। मेघ मेघ अच्छा, मेघ मेघ अच्छा ने तो हम माथा पर किया मुत देले रे? हां, हम के मुतलिए के? तोरे काम हो सरबा, सब दिन बीच में घुसिया दै छै आ मुत दै छै घर मुतना कहीं के। देख तऽ पूरा माथा। माथा के हमरा भिजा देलक, देखता पूरा पानी पानी कऽ हम देलक। किया मुतबा तोरा माथा पर हम मुते लगबा ना? तऽ किया मुतलकै? दादा के तो हम मुतले रहतियै तऽ पेट भीजल रहते कि नहीं? पैंट भीजल रहितै कि नहि? घर मुतना सब दिन के मुतना के मुतने रही गेल कर। हमर माथ किया भीजल अछि रे? तू हमरा से पर मुतलैया दादा, माथ भीजल अछि। हम क्या मुतबा? ए, तऽ तू ही मुतने हेबे। एकरे काम है ये का। हाँ, पूरा देख के माथ पर मुत देले भोरे भोरे। हमर माथ किया भीजल है कन? आब देखा हमर माथ केना भीज गेलै। अब हम की जाने गेलै तोहर माथ केना भीज गेलौ जे। तोरा कपार पर मुत देबा हम, एकरा कपार पर हम मुतबै, हमरा कपार पर के मुतबै? हमर हम अपना कपार पर हम अपने मुतबै। सही छोटका भाय कहै छै, आखिर मुतलकै तऽ मुतलकै के? आखिर माथा भीजलै तऽ भीजलै भीजलै केना? केना? रे, कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल हन रे? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल हन? ओ भैया, हमरा आर के कपार पर के मुइत देलकै? हमरा आर के कपार पर के मुइत देलकै? रे बता, तोरा पता नहीं हौ, आइ जूर शीतल है, जूर शीतल। आ जुड़ शीतल बड़ी भात खेबै, बड़ी भात खेबै, बड़ी भात खेबै आइ, बड़ी सोहिजन के भात तरकारियो खेबै, सोहिजन के तरकारियो खेबै। ये बना देब, बड़ी भात बना देब, सोहिजन के तरकारी सेहो बना देब। भौजी, आइ बना आइ कनि देतै बढ़िया भौजी। जाइत बना, छानि छानि कऽ अरे बना। रुक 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 रुक। हाँ। यही सब तऽ बनबे करतै। हाँ। आ एक बात पता है? की? हर साल जे है अपन माय रहै छलै बेचारी, तऽ उ भोरे के लोटा में पानि लऽ कऽ आ चारो भाई के जुड़ा दै छलै, बुझली? लेकिन उ तऽ रहलै नहि, ताहि दुआरे ओहि जगह पर हम खड़ा भऽ कऽ लोटा में पानि लऽ कऽ तोरा सबके जुड़ा देलियौ। सही कहै छै भैया, आइ हमरा माय के कमी बहुत महसूस भऽ रहल है। आइ बुढ़िया रहितै तऽ भोरे भोरे सबके चारू बेटा के माथा पर पानि दऽ के जुड़ा देतियै। कोई बात ना बउआ, माय मर गेल तऽ की भऽ गेल? हम छी ना, हम अहाँ सबके जुड़ा दै छी। आ एगो बात तोरा पता हौ? की? तो अपना बहू के हम ही जुड़ा देलियै आ उ हमरा जुड़ा देलकै। भैया भौजी के जुड़े लेकै, नाम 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 नाम, भैया भौजी के जुड़े रे, लेकै। हम नहीं जुड़ैतियै तब लग के जुड़ैतै रे? आँय, तोरा सबके तऽ जुड़ा देलियौ, लेकिन एकरा हमरा के जुड़ा दितै? भैया जे हमरा जुड़ै लगता, अहाँ सबके बड हंसी लागल। आबै जाउ, अहाँ सबके जुड़ा दै छी। आब अहाँ सब किया बाँचल रहू? एनी रहू पूरा। आजू मिथिला में घरे घरे जुड़ शीतल पावन होइ छै ना। बौआ। हाँ। आब हमरा से लड़ाई झगड़ा नहि ने करबै? नहीं। अहाँ कहैत रहै छी कि माय माय से कोन कम हम मानै छी की? नहीं भौजी, लाउ ना हमहूँ जुड़ा दै छी अहाँके। ई की करै छी तऽ बौआ? अहूँ नहि ने हमरा से झगड़ा लड़ाई करबै, ताहि दुआरे। अच्छा लियौ, अहाँके मन यऽ तऽ जुड़ा दियौ। कनिया ना भऽ गेलै, भऽ गेलै। हम एक बेर जुड़ै छी, दू बेर जुड़ाबै लगै भौजी छी। आशीर्वाद अहाँ दिया, ओ मजाक केलहुँ अहाँ से। नहि दिया नहि बौआ, आशीर्वाद। खुश रहू, खुश रहू। हम चाहै छी कि हमर देवर से अहिना जुड़ायल रहे। जाउ, आउ बुआ, यहाँ आउ। हाँ भौजी। अहूँ के आब जुड़ा दै छी। जुड़ाम ना। आज मिथिला में जुड़े शीतल पावन होइ छै ना, जो शीतल पावन होइ छै ना, सब केओ जुड़ायल रहतै ना। जुड़ शीतल पावन छै काना, सबके जुड़ायल रहतै ना। आज मिथिला में घरे घरे जुड़ शीतल पावन होइ छै ना। देखियौ भौजी, हमरा मोन होइया जे अहूँ के जुड़ैतौ। देखी तऽ के माय के छोटका भाई जुड़ल के तऽ एकरो मन भऽ गेलै जुड़ावे के। भौजी छी ने, आ भौजी होय माय छी, बुझलियै कि ने? एक बेर हाय, ज्यादा नहीं ना जुड़ा ही ओना ज्यादा ठंडा जेतै रे। रह दियौ भैया, तू नहि बाज, हमरा भौजी है बच्चे ना। से माय जकाँ मानै छियै हाँ। देवर सबके। कहियो हम कमी नहि महसूस हुआ देबै ना, भौजी अहूँ के जुड़ा दै छी। आ भौजी गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू। हैं? खुश रहू। खुश रहू। अहिना जुड़ायल रहू, हमर आशीर्वाद अहाँके हमेशा साथ रहू। चल आउ बा, यहाँ आउ। अहाँके तऽ बुझल लोटे उछलि देती, अहाँ बड शरारती छी। भौजी। कहू ने। तऽ हमरा तऽ जुड़ा देलियै, आब लाउ ने अहूँ के जुड़ा दै छी। गे दैया, बुझाइ छै सब हमरा धऽ कऽ नहाय जुड़ाइए दियौ नहीं केरा। तऽ खाली भैये से अहाँ जुड़ेबै आँय देवर से नहीं जुड़ेबै भाई के की पट्टी सब करत रहै छै लाउ हम अली अली जुड़ाइए दे भाग रे भाग रे के माई के देखी। जुड़ायल रहू हमेशा अहाँ के भैया में अहाँ के दुनू के हमेशा प्रेम भाव बनल रहे गोर हाँ लगै छी, आशीर्वाद बड़का दियौ। बुढ़वा दादा छी ना खुश रहू नीके। अरे अरे मंगला हाँ भैया हम जे अपना बहू के जे जुड़लियै तू सब हंसली किया जोर से समय में रे अरे हम सब हंसलिया हाँ? कि जुड़ शीतल में जे जुड़ाबै है तऽ माय जुड़ाबै है दादी जुड़ाबै है काकी जुड़ाबै है चाची जुड़ाबै है हाँ आ तू जुड़ेल हा भौजी के ते दुआरे मर्द नहीं जुड़ाबै है अरे हम आई दुआरे ओकरा जुड़लियै हाँ ई देखै नहि छियै हमेशा लड़ै झगड़ैत रहैया हमरा से आ हमेशा बहू पोता कहै है ताहि दुआरे चाहलियै कि जे जुड़ा देबै ने तऽ भरि साल ठंढायल रहतै तऽ दुनू आदमी के तालमेल बैठल रहतै ना झगड़ा होतै ना कोनो लड़ाई होतै हम बैठ कऽ खेबै आ बेचारी पंखा डोलेतै भगवान करे अहिना हमर परिवार जुड़ायल रहे और हमेशा हंसत खेलैत रहे भौजी हाँ बुआ कहू ई ना सब तऽ आब भइए गेलै हाँ भौजी आ खाना पीना कथी बनेबै से कहियौ ने एकरा तऽ खाली बुझाइत रहै छै जेनाकि पबनी तिहार भरि दिन खाइते रहिती हाँ भौजी कथी बनेबै अहाँ कहियौ ने ये बौआ कथी कथी खाइ जाय अहाँ जे जे कहबै से से आइ बना हाय देब। बता भऽ गेली हँ कथी ला जे जे आइ जुड़ शीतल के दिने बनतै तकरे ने अहाँ बनेबै भैया यौ, तऽ बनेबे कथी सब करबै। जेना बनतै बड़ी बनेतै सोहिजन के तरकारी बनतै कटहर के कोफ्ता बनतै कटहर के सब्जी बनतै आ भैया पूरियो बनतै ने दालि पूरी नहीं उ सब दोसरा दिन आइ बनबै बड़ी भात कचरी आ ऊपर से सोहिजन के तरकारी कटहर के कोफ्ता अहाँ के बड कटहर पर ध्यान है तऽ चलू हो, ला देबै बाजार से हो बनाइए दै छियै चलू चलू भौजी जल्दी बनाउ ने जल्दी सुनू बौआ, अहाँ चलू प्याज काटब आ अहाँ पानी लऽ के आबू जल्दी पानि लऽ कऽ? सब हे, अहाँ जल्दी जाउ। अहाँ जाउ जल्दी अधन चढ़ा दियौ हम जाइ भात छियै, के राति जरबै। हाँ। सुनू ना अहाँ जाउ बाजार से अथी सब ले लेबै कटहर बुआ कहै छै लाबे ला से आ रिफाइन तेल लऽ लेब आ भौजी हम चलू ना हमरा साथे अहाँ रहब हाथ लगबै है आई मसाला उसाला पी दियल छड़ा रे मसाला नहीं पिसतै बेसन सब घोरतै हम जब जबै ना त अपने से मिला मिला के जाउ सबसे ना काम बता करवा लेब। बता देबै उ सब कऽ लेतै जल्दी जाउ अहाँ। बुझली हाँ ठीक छै सब आदमी हिल मिल के खाओ बुझलौ कि नहीं बनाओ देख लेलियै यहाँ सब आ यहाँ सब की टुक टुक तकै छियो आय रे हमरा घर में जुड़ शीतल मना रहलै हन लोक सब आ नीक निकुत बनतै तहिना अहूँ सब जे है नीक जकाँ जुड़ शीतल मनाओ आ नीक निकुत बना के खाओ बुझलौ कि नहीं जहिना हमरा घर में लोक सब जुड़ल कन एक दूसरा के तहिना अहूँ सब अपना अपना लोक के जुड़ा दियौ हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।